सामाजिक संजाल टिकटक बंद कयल जयबाक अभियान चलौने युवा सब महोत्तरी के जलेश्वर में प्रदर्शन केलक अछि। टिकटक बंद संघर्ष समिति महोत्तरी के नेतृत्व में शुक्र दिन जलेश्वर में प्रदर्शन भेल छै। जलेश्वर के बुद्धिजीवी चौक से निकलल जुलूस जिला प्रशासन कार्यालय, नगरपालिका, जिला प्रहरी कार्यालय होइत नगर के विभिन्न भाग के परिक्रमा करैत 0 माइल में पहुंच कऽ समापन भेल छल। ओ सब टिकटक एप्स तत्काल बंद कयल जेबा कहैत नाराबाजी कयने छल। टिकटक के कारण अश्लीलता सीमा पार कयने घर परिवार में झगड़ा बढ़ल, युवा सब अमूल्य समय बर्बाद करैत आयल, आत्महत्या के घटना बढ़ल सहित के कारण देखबैत ओ सब तत्काल ई एप्स पर प्रतिबंध लगाबऽ मांग करैत आबि रहल छै। ओ सब टिकटक बंद नहि होबऽ धरि दबाव कार्यक्रम जारी राखबाक सेहो जनबैत आयल छै। किछु युवा युवती सब अपन परिवार, समाज, धर्म, संस्कृति के समेत ख्याल नहि कऽ कऽ विकृति फैलौने युवा सबके जिक्र अछि। मनोरंजन के नाम में अश्लील गीत तथा नृत्य के वीडियो बना कऽ टिकटक पर राखैत आयल सबके रिपोर्ट कऽ कऽ अकाउंट बंद करेबाक अभियान सेहो युवा सब जारी राखने छै। शुक्र दिन भेल प्रदर्शन में समिति के केंद्रीय संयोजक सुमन चौधरी, जिला अध्यक्ष शंभू यादव लगायत युवा सब सहभागी भेल छल। ओ सब विभिन्न जिला में टिकटक बंद संघर्ष समिति सब सेहो गठन करैत आबि रहल छै।